देख तो हमरा से बच कर जा सकै छी कल मुही योगनी या या जतेक हमर डाकनी छै योगनी छै सब भूत पिचास पड़ैत या और सब रख जते पिए के छो पी ले आब हम तऽ कतेक जे छै से कोइक सुरैक गेलियै कतेक सै के खा गेलियै लेकिन हमरा कहै छै जे केहन केहन गेलै तऽ माछवला अयलै आँय ई ललमुनिया जे छै से महा डाइन के हमरा जे छै से परखि सकै छै आ पकड़ि सकै छै कहै छै डूबि कऽ पानि पियब तऽ एकादशीके केओ जानबो नहि करै अछि लेकिन हँ केओ तऽ हमरा पीछा भी नहि करि रहल छै के करतै अपन तंत्र मंत्र सब पूरा रास्ता पेड़ा सबटा बान्हि देलियै आरामसँ ई जंगलमे पूजि देलियै आब जाइ छियै गामपर आ सब कहै छै ललमुनिया डाइन छै जे हमरा कहतै तकरा तऽ हम पहिले ओकरा सेके खा जेबै बेटाके खा जेबै ओकर कोखिके सुरकि जेबै ओकर गाय मालके सबके सबके चितपट कऽ देबै सब भेल घुरै छै एहि गाछी ओहि गाछी लोग सब कहैत रहै छै जे ये मिरचैया वाली अहाँके साउस ने ई या ऊ या साउस पर कनि ध्यान दियौ अहाँके तें ने बाल बच्चा की कनिया। करत, लेकिन हम तऽ सुनै नहि ये। छियै बात। देखियौ कथी भेल माय भनाइत रहै छी अहाँ हम कथी भनभनाइ छियै देखियौ माय एगो बात कहै छी हाँ। अहाँ जे भरि दिना आधो राति कऽ उठि कऽ पता नहि टाइम टेबुलके अहाँके वैल्यू यऽ कि नहि फरक पड़ैए कि नहि उठै छियै आ बस चलि जाइ छियै ओहि गाछी तऽ ओहि गाछी ओहि पोखरि पर ओहि मर घटियामे की करै लए जाइ छियै है धौर है धौर अहाँ हमर पुतहु छी लेकिन एहन बात की लबाइ छै आ ई हमहूँ आदमी छियै कोनो जानवर छै जे हम गाछी बिरछी जेबै आ मरघटियामे हम कैला जेबै कथी अहाँ बाजि रहल छी धौर धौर कते धूरा उड़ैले अहाँ पूरा नहि उड़तै तऽ कथी हेतै माय बहारै छियै ने देखियौ की भेल कनिया आइ अहाँ बड़ बखलायल छी चलू बाद में हम बाहर छियै पहिले अहाँ से गप की करै माय छी के फोन आर आयल हन माय के फोन नहीं आयल रहे सबटा हमरा उ सौराजन वाली सिरसियाई वाली सबटा कहै लए आबै छै जे अहाँ के साउस जे ये ने हमरा कुछ गड़बड़ बुझाइया आइ कथी कथी आँय? कहलकै ई बतबू कथी? तऽ माय हाँ, देखियौ हम अहाँ के पुतोह छी हाँ बोलू बोलू सच की सच बतायब अगर हमरा से झूठ बोलबै तऽ हमरा दिल पर बहुते पत्थर ढहतै हमरा दिल ये पर हमर अहाँ पुतहु छै कनिया एना तऽ नहि बजै छियै हमही ने अहाँके अरैछ परैछ कऽ घर लेलहुँ सब चीज कयलहुँ आइ अहाँके की भऽ गेल हमरा बुझाइ पड़ैया जे कोनो हमरा ककरो जे हवा बाल लागल हन। बच्चा होइ छै देखै छियै एको गो नहि टिकै छै मरि जाइ छै हमरा कहैया कि अहाँके साउस डाइन ताइन सिखने यऽ गे देख देख से अहाँके कोइ गे तो खा गे जाइए गे सुरैख गे कऽ। कोन जनमलवा डाही कहलकै गे गे कोन टटीवा मुड़ी मचरा कहलकै गे तकरा तऽ हम काँचे चिबा जेबै कालाबती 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 हँ आँय ओहि जनमलवा डाही के तऽ जे छै से ओकरा हम सए के नहि, खेबै नहि, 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 ओकरा हम सब के खेबै फेर ओकरा सैं के ओकरा बेटा के खाय के नाम कहै छियै एकर मतलब हमरो बाल बच्चा के अहें खाइ छियै एना किया करै छियै अपन कुल खानदान बढ़तै अहाँ कुल के खाइ है छियै है है तऽ हम डाइन आँय हम डाइन के कहै छै जे डाइन छै आँय ई की बाजि रहल छै से तऽ हम विश्वास नहि करै छी लेकिन हमर बाल बच्चा नहि जे कोखि मे टिकै छै से की करियै की हमरा पहिले तऽ कहू अच्छा घर के बेदी लंका डा आब सुनै जाहो तऽ हे गे मैया के मैया आँय जब पुतहु भऽ कऽ कहतै डाइन तऽ टोला पड़ोसा के सब तऽ कहतै नहि, दुनिया नहि, लोक नहि, डाइन माइये हम नहि कुछो कहै छी देखियौ काल्हिो खुना घास लै लए जाइ रहियै ने हाँ। तऽ सैटा कहना घुरै रहै ओहि टोल के मौगी सब दू टोलिया के जे हाँ कुबरी बुढ़िया जे छै ओहि टोल के कुमार ठेली से इएह काम एतने टा रहै छै कथी अंतर मंतर करैत रहै छै आ दोसर के बेटा सैं के खाइत रहै छै से सब हम कहलकै? झगड़ा भऽ गेलै हमरा ओ ओहि टोल के हम नहि चिन्है छियै मौगी ओहि सब टोल के पहिले तऽ हम जाइ छियै ओहि कालावती के ओकरा हम बढ़िया से आइ सरकार नहि देलियै तऽ आइ नहि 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 हम छोड़ब ए माय ए भेटे है जाइ छियै दोसर बुढ़वा ककरा हम देखा दै छियै है सुनत सुनत की कहलखिन अरे बड़ी सतबरता लोक जेना बजै छै तेना एलखिन हँ बड़ी सरिया कऽ की कहलखिन अरे। की कहलियन सुनत हमरा ट्रैक्टर से खेत जोतवा लेलखिन हैं आ तेलो के पैसा नहि देलखिन आ पाइ के देतै हमर बाबू हिनका ई बुझल छै ने जे जखने धन खेती होइ छै तऽ धन खेती वाला सब ट्रैक्टर वाला ट्रैक्टर वाला तऽ उपकरि कऽ जोति दै छै लिखने रहै छै धानक बाद तुरते गेहूँ होइ छै तऽ गेहूँ मे लोक पहिने गेहूँ के बाग ताग कए लै छै तहन तऽ पैसा देबे करै छै हिनके टा के ट्रैक्टर से नहि जोतेलखिन भरि गाँव देखथुन तऽ कोन ट्रैक्टर वाला के सबटा पैसा तुरत हम लोन पर ट्रैक्टर उठेने छियै बुझलखिन हमरा लोन भरे के छै हमरा पैसा दत हँ आ आ नहि तऽ की कहै छै जे ने से दरवाजा पर जाके करबन। फेर देखो। हाँ, देखो गाय तऽ वाला सुनत गप छोड़ि नहि। दू। एहि बुझलखिन? दुआरे जे सब ट्रैक्टर वाला जे छै देखै छै जे गृहस्थ अखन व्यस्त छै, ई हमरा 10 दिन में देबे करत, हम हिनका 10 दिन में पैसा देबै, ताहि दुआरे आँखि लाल पियर लाल पियर हमरा लाल पियर करब नहि, फ्री में जेतै रे, पानि में चलल रहै, एगो हम तेल ही पर चलल रहै। हैं? एकटा हम ही रखने छियै हम ही हिनकर पाइ। रखने आ छियै। भरि गाँव जे रखने छै तऽ सब भरि गाँव कहाँ पैसा जाइ छै? देलकै, भरि गाँव नहि केओ रखने छै। आ जे रखतै ने, ओ खौला ढुकतै, बाजार खसतै, हमरा दरवाजा पर दोबारा नहि एतै, चल हमरा दे दियौ। बाप रौ बाप। लड़खिन, कथी बाप एहन रौ बाप दायवाली बोलै छथिन? रहै तऽ हम दोसर के नहि जोत दायवाली करतू। दोसर के जे नहि, हम लोक नहि करबै, पतित हम जे अपना हिनका सुख लए रखने छी, दोसर के सुख लए नहि हम रखने छी, बुझलखिन? बाप रे, राति भए गेलै, कखनी जेबै? ये काम करैत करैत हमरा फुर्सते ने भेलै। हाँ भाभी, कल अखनी साँझ के देखै छी धड़फड़ धड़फड़ अइये जाके जाइ बौआ, छियै। हाँ, काम धंधा करैत करैत साँझ पड़ि गेलै। कनि जाइ छियै तरकारी लाबै लए। झोला झंटी नहि देखै छी। धरू, झोला झंटी बिसरि गेलियै घरे मे, ओना बाधे से बाधे निकलि गेलियै ये। अच्छा, जाइ छियै अच्छा। ओतै लए लेबै। साँझ पड़ि गेलै, मगर साँझ के नहि जाउ, जाइ छियै साग सब्जी तऽ कनि सबेर जाउ। आब की करू बौआ, घर मे रहै छियै असगर दुसगर, काम करैत करैत तऽ फुर्सते नहि छै। आइ काल्हि तऽ बुझबे करै छियै अगहन महीना के हाँ, समय। नहि, आइ काल्हि तऽ समय कते छै। राज काज होइ छै। नहि, ठीक छै। बाद मे रहियै गहूँम पटबै छलियै, पटबैते पटबैते काते से कात जाइ छी। नहि, ठीक छै, मगर शाम के भाभी नहि जाय, कनि सबेरे चलि जाय। अच्छा, चलि जेबै, झपटि के जेबै, तुरन्ते चलि एबै। अच्छा, मेहमान सब आयल ने? हाँ, मेजबान सब आ, आयल छै। ताहि लए कऽ अहाँ दरबार में जा हाँ, रहलियै। जाइ छियै, कनि माछो ताछो भेटत तऽ लए लेबै। ठीक छै, छोटका ठीक छै भाभी। माछ। आ केना अहाँ नीके छै? हाँ, ठीक छै, अहाँ आरके दुआर हेतै तऽ भाभी ठीके ठाक रहै अच्छा, छियै। हेतै, हेतै। लिअ, लिअ बुआ, लिअ। ठीक। एक रति लाज लिहाज नहि, आ आब से भऽ गेलै, मौगी कखन हमरा जेबै कहतै। घरे? आइ तऽ गै, एगे साइडाही, गे, तोरा हम कहिया तोरा पढ़ै अथी करियौ। छथिन, आब ज्यादा करबही तऽ तोरा हम से के खा जेबौ। काकी, जा, कथी लए हमरा एक गारि तोरा पढ़ै छथिन? ई कह, तोरा लाज लिहाज एको रति देखियौ, हौ? देखियौ। जे तू हमरा पुतोह के कहले हन कि जे लालमुनिया जे छै से कुबरी उ डाइन छै, तोरा हम ककरा खेलियो? सुनत तोरा ना, खानदान हमरा के कैला खेलियो? ककरो खेती आँय? छाती केहन बात बाप रे कहै बाप। छथिन, अपन दैया लोक के दैया। कऽ हमर घर उजाड़ि देथिन से पहिले कहत ना। हम नहि कहलियै हन कनिया, झूठे कहलका ना, बुझलखिन? गे धछिया। हम एते दिन बसलियै, सुनत पहिले। हाँ। से हमरा पर विश्वास नहि छनि आ कनिया पर विश्वास छनि से कहत पहिले। सुन, ई जे बोलै छी जे हमर पुतोह पर किया नहि विश्वास रहतै? हाँ। अपना पुतोह पर नहि हमरा भरोसा रहतै तऽ पड़ोसी पर रहतै? अरे गे। नहि कहलियै ने काकी, बुझलखिन? केना बजै छथिन कनिया झूठे, दोसर के नाम सुनने हेतै ने तऽ हमर नाम की कहै छै बुझायल हेतै कनिया के जे वएह बाजलै हन। हम एहने काम करबै जे हिनकर जब खिस्सा पिहानी कोनो बात होइ छै, विचार होइ छै, तऽ हिनका से कहै छियनि जे देखथुन दादी एना, देखथुन ई पहिले दादी कह, एना, से कहत हमरा पहिले। जे आँय? मौगी कहतै डाइन, जे देखियौ, मनसा कहतै देखियौ, डाइन, जे देखियौ। छौड़ा कहतै डाइन, जे देखियौ। छौरी कहतै डाइन, तोरा कच्चे चिबा जेबै। हम डाइन छी? हम कोनो डाइन छी? कहलियै ना, गोर पैर लगै छियनि, हे गोर लागै छियनि काकी, बुझलखिन? हम नहि कहलियै हन, केना की कहै छै हमरा कहै छथिन से कहत तऽ एते कलंक दै छथिन हमरा। एते दिन नहि कहलियै, आब हिनका डाइन कहि देलियै से कहत पहिले। नहि कहली हन, नहि कहली हन तऽ जे कहली से तो तकर बाद जे छै से तू भोगली हन। देखी तऽ हमरा फेर देखियौ देखियौ ने, हमरा नहि अरे। भए, गोर पैर लागै छियनि हम, हमरा नहि भोगैये से हम कहि दै छियनि, बुझलखिन? हम नहि किछु कहला, कहनैयो हेबनि तऽ हमरा माफ कऽ दू। अच्छा। बुझलखिन? माफ। हमरा माफ कऽ दौथ जे कहै छियनि से। अच्छा, छोड़ छोड़। बाप, बुढ़ी जे जेहने करनी तेहने भरे। दिलचन हौ। हाँ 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 चाचा, हाँ चाचा। तोरे लग जाइत रहियै। बोलो बोलो। हौ, कखनो कखनो पहाड़ टूटि पड़ै छै, बुझल? हाँ, ओ तऽ होइ छै आइ काल्हि। हौ, ई जे छन ई ट्रैक्टर वाली एगो, अरे वएह जे कलावती के जे छै। हाँ हाँ हाँ। ट्रैक्टर। हाँ, ट्रैक्टर छै ओकरा। नवका धनकोइन भेलै हेँ। कहै छौ तोरा सबके 2 2 गो ट्रैक्टर छ, तू तऽ सब तऽ एकहक सालक पैसा जे एकहक सालमे लै छक, 2 2 बेर लोकके जे छै से खेत जोति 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 दै छै। दै छियै ने खूब आ ई आराम पहिल बेर ट्रैक्टर लेलकै हेँ, जोतलकै, कतबू बुझा कऽ कहियै जे अहाँ 10 दिन ठहरू ने, एखन तर्कक समय छै, बौगी दौनी दोगौनी के समय छै। हौ बाबू, से टाइट से बात करऽ लगलै जेना ओकर कि- बात जे छै ने, ओकर बात की कहै छ, ओकर बात बहुत गड़बड़ छै। हाँ। बहुत गड़बड़। जब पैसा कौड़ी हुए ने तऽ ओकर दए दी, दोसर के राखि ली 10 दिना महीना दिन, मगर ओकर नहि राखी। ओ एगो बात कह, कतबू तोरा पाइ रहतऽ, अखन केहन तरह छै? भोर जे गृहस्थ उठै छै से भरि दिनमे एक बेर जाइ छै, खाइ छै कि नहि खाइ छै, आ अखन जे छै से गेहूँ बाउग मे लागल छै। अखनी लऽ कऽ पूरा तरक छै, खेत मे रहै छै भरि दिन, खाय के ठेकान नहि एहन रहै लोग छै। 10-15 दिनक समय नहि दै छै। देना चाही, सीजन चलै छै ने। बेजता बेजती पर आबि गेलै हौ। पुरुख रहितै तऽ हमरा बुझाइ जे हाथापाही भए जेतै ओकरा संगे। उ महिला छै ने, गाड़ी तऽ चलबै छै ओकर मरद, आ महिला जे छै असूली मे रहल पाछाँ से, चौकीदार नहि जा, उ चौकीदार छै सबसे हाँ, होइ झंझटी, छै सबसे दरोगा झंझटी। दरोगा जे से चौकीदार बेसी। हाँ, ई तू एगो पछाँ। काज कर ने। बोलो। बाप रे, ओकर गप हमरा हरदम जे छै ठाँइ ठाँइ लगैत रहै, नहि रातिओ के नींद नहि होय। कि तोरा संगमे जे पाइ छऽ ने, ओकरासँ हम जे छै से 1 बीघा खेत जोतेने छियै, हमरा दे, हम 15 दिनक बाद जे छै से अथी कए के गेहूँके जे छै ने से अथी कए कऽ बाउग साउग कए चाचा कऽ देखो, हमहूँ दए देतियै, मगर बात ई भेलै जे धान देलियै यऽ। धान ओहो व्यापारी नहि देलकै या 2-4 दिन के नाम ओहो कहि देलकै, नहि तऽ हम तऽ तुरंत दए दैतियै। जब एहन बात छै ओकरासँ हम डरल रहै छियै। गाममे ककरो जोता लै छियै ओकरासँ नहि जोतै, आरिके बगलमे जोतैत रहै छै, हम अगर ओकरा गाड़ी दिस ताकै नहि छियै। किया तऽ ओ काम करै छै आ ओ चौकीदार लाठी लए कऽ घुरल घुरतऽ सब अङ्गना अङ्गना भेल घुरै छै। तोरा से किछो नहि हेतै पैसा अखनी चाचा, 500 टाका नहि हेतै। अखनी किछु नहि हेतै, हम दए देबौ, मगर काल्हि या परसू तक हम 500 हजार के हम इंतजार कए लेतियै हम। आइ संगमे रहितियै तऽ दए दैतियै चाचा। ठीक छै, चलै छियै। हमरा करेल कऽ खा जेतै बुझाइया। जान छियै एकरा पुतोह के कहै लए कथी हम कहने रहियै, झूठ फूससँ हमरा झगड़ा लगेलकै। अङ्गनोमे नहि छै, कहूँ बुढ़ियो नहि होइए अङ्गनामे। यै मिरचाइया वाली कनिया, कनिया के छियै? अगै माय, दीदी गोर लागै छी। खूब सोहागवती रहू, बुझलियै? हम अहाँके सोहागवती बनेलहुँ हन, बैठू। आ लेकिन हम की अहाँके कहै लए एली हन? गै माय, की अहाँके भेल? सास के बारे में जे की कहै छै उ माने अथी डाइन छथिन, जोगिन छथिन, दुनिया जहान छथिन, हम ई बात कहियो कहलियै हन से पहिले कहू ने? से सब तऽ गप हम नहि जानै छियै, लेकिन अहाँके की भेल एते पिनकल छियै? हमरा पिनकल केना नहि रहबै? हमरा कहै छथिन तोरा बेटा के खा जेबौ, तोरा सिया के खा जेबौ, भाई, मियाँ ई कऽ देबौ, उ कऽ देबौ। तू हमरा पुतोह के कथी सिखा एलही, किया कहि एलही डाइन छै? नहि, नहि, कहिया नहि। कहियो कहलियै हुनका डाइन अहाँ छै? कहियो नहि एलियै आँय? हमरा घर में, तऽ अयबे नहि करै छियै। वएह ने। अहाँ किया ने बुढ़िया के कहलियै? उ हम मधुमक्खी कहलियै। खोता जकाँ भिनिर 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 करना घुरै छै बुढ़िया, बुझलियै? आ हमरो से झगड़ा करि के गेलैया। हम कहलियै हन जे देखथुन चाची, कहियो हिनका कुछ हम कहलियै ना, से पहिले कहता कनिया से हमरा भेटो नहि छै कहियो, तऽ नहि हमरा पुतोह के तू कहि एलही आ फल्ला चिन्ना ई उ। नहि, नहि, नहि। एक सए गोर पैर तक लागलियै एना हन, सुनू। तैयो हमर बात नहि मानलकै हन, बुझलियै? हे एना सुनू, हम अहाँके बारेमे कुछो नहि कहलहुँ यऽ, ठीक यऽ? ओ अपने टोला मोहल्ला घूमैत रहै छै, हमरा तऽ अगनेसँ फुर्सत नहि होइ छै। कहियो होइ छै तऽ घास लै लए चलि जाइ छियै, ओहो घास नहि लाबै तऽ 100 बात कहतै। आ ई जे कहै छियै जे बुढ़िया अहाँके हमरा बारेमे कहलक यऽ, एना कहलक यऽ, ओना कहलक यऽ, हम कुछो नहि कहलहुँ यऽ। हमरा कहै छै तू डाइन कहलिही हँ, तोरा बता देबो हम, तू बचि जाइए, तू कहलिही या कि नहि? मुँह कान चमकाबै छलै गाड़ि से तहक पुत्तर हमरा पर। कनिया, हमरा धिया पुता के कुछो नहि हुए, बुझलियै ने? हमरा डर से हमरा हर काम नहि, नहि, हम डरू करै छी, नहि। बुझलियै? एगो बात कहू ने, माता पिता अहाँ के सुनू ने, पड़ै अहाँ छै। कते बजै छियै? केना नहि बजबै हम, से कहू ने। हमरा ने बाल बच्चा एकोटा नहि बचै छै, ई कथी कारण छै? हम तऽ आइ तक बुझै नहि छियै। सएटा कहैत रहै छै, गे तोहर बुढ़िया डाइन छौ, तोहर बुढ़िया डाइन छौ। हम सबसँ झगड़ने घुरै छियै। हम तऽ कहियो देखबे नहि करलियै बुढ़िया डाइन जोगिनके, केना की होइ छै नहि होइ छै, हम कुछो पते नहि चलै छै। तऽ हम एहि बारेमे अहाँके की कहू? आँय, हम जे नहि कहली से तऽ बुढ़िया हमरा एक सए गारि पढ़लक, आ जब हम कहि देब तब आर हमरा बुढ़िया की करत? हमरा तऽ ठाढ़ बेटाके खा जायत, से कहू पहिले। ओहिमे तऽ आँय? हमरा बाल हम बेटाके बचायब कि अहाँके हम कहू? ई सब बात हम नहि कहब, बुझलियै? ओ सब बात अहाँके घरके मैटर है, अहाँ बुझियौ। लेकिन हम जे नहि कुछ कहै छियै तऽ हमरा बारेमे झगड़ा नहि लगायल करियौ। हमरा हमरा अठारह झगड़ा खंडी नहि हमरा लगबै बेटाके छियै। करैया, ठीक छै, नहि बुझलियै? बतेबै ने तऽ जाउ हाँ, अहाँ, ठीक यऽ? हम तऽ जेबे करबै, लेकिन हम केना कहू अहाँके से? कहले जब नहि कहली तखन तऽ अहाँ बुढ़िया हमरा खानदान के खाय लए तैयार यऽ, आ जब कहि देब तऽ ककरा खाय लए तैयार हेतै, पहिले कहू। अच्छा ठीक छै। एना अगर पूछै छी तऽ देखियौ, नीक लोकके जे बदबू रहै छै सेहो उड़ै छै, आ खराब लोकके की बदबू रहै छै सेहो उड़ै छै। से तऽ तऽ अहाँ उड़ै सबटा छै। बुझिते छियै, तहन हमरा से अहाँ किया पूछै छी, से कहू पहिले। नहि, आँय? अहाँ से पूछै छी, अहाँ बड़ बुजुर्ग छियै, अहाँ से नहि पूछबै? बड़ केकरा बुजुर्ग से की पूछबै? छियै हम? जतेक आइ काल्हि के माने 10 साल पहिले एलै से नहि बुझै छै, ओते जे 3 साल पहिले, 4 साल, 5 साल अच्छा पहिले ठीक छै, बुझै शांत छै। भए कऽ जाउ, बुझलियै? अपन बाल बच्चा के अहाँ ध्यान रखू। हम तऽ शांत ठीक भऽ यऽ? कऽ जेबे करब, लेकिन हमरा धिया पुता के कनिया नहि कुछ हुआ, बुढ़िया डाइन या सही अहाँ नहि, बुझलियै? हम तऽ नहि, कहू ने पहिले। पता नहि के सब यहाँ जतेक देवी देवता के छै सबके तंत्र मंत्र से सबटा अपने छै पूछि देलियै। अब जे रास्ता दऽ कऽ जेतै तुरंत ओकरा जे छै से बलि दऽ देतै ई ललमुनिया महा डाइन, महा हकैल डाइन। जय ह्रीम क्रीम ह्रीम क्रीम जय भट बिट्टी सोहा ह्रीम क्रीम ह्रीम भट सोहा जय माँ काली कलकत्ते वाली, तेरे बचन ने जय खाली। भट सोहा। जतेक जे छै से सिया बेटाके हम खेलियै हन, यही घरामे सबके जी काटि काटि कऽ हम रखने छियै। और सब अपना जते योगनी छै सबके खून दै छै पियै ला, और हमर जे छै से समय समय पर सब काम करै छै। और जे हमरा कहै छै डाइन, अगर हमरा परोछोमे नाम लै छै तऽ हम जे छै से जानि जाइ छी। जतेक हमर देवी देवता छै केकरो नहि जे छै से छोड़ि सकै छी। सब एक एक कऽ कऽ सब या की तू जे छै से आ आ तू पेड़ पर किला रुकल छी, आ या या नीचा उतर। जतेक जे छै से जे तोरा सबके जे छै खाय लए मांगैके छौ सब अखन देबो, जते रक्त पियैके छौ सबके हम देबो पियै लए, लेकिन हमर कहना जे छै से मान, कखनो जे छै से हमर बात नहि कटी। तू किया छी एहि पेड़ पर, एहि गाछमे किया छी सटल? तोरा हमरासँ की कसूर भेलौ? अगर हमर जे छै से नहि तू काम करबही तऽ तोरो काम जे छै तोरो हम भूखसँ जे छै से एहीमे कील ठोकि कर तोरा रखबो। आब कील उखाड़ै छौ आ तू आजाद हो, निकल निकल, आजाद हो, आजाद हो योगनी। राति बिराति भए गेलै, हम एहि रास्ता कहियो आबै छलियै, एकदम छोटा रास्ता छै। कते राति भए गेलै, तरकारियो लैमे हमरा कथी भए गेलै ने। ओहिमे सब बाबू ई की छै गो? कथीके पूजा केने छै? डाइन जोगिन ने कोनो पूजा केने छै? कथी छै ई बाबू सब गो? रुक रुक, तू हमरा से बच कर नहीं जा सकै छी कल मुही योगनी। या या जतेक हमर डाकनी छै, योगनी छै, सब भूत पिचास पड़ैत या और सब रख, जते पिए के छौ पी ले। आब तोरा सबके जे छै से भोजन हम आगे में कऽ दऽ देलियौ। तू बहुत कमाल के छै योगनी, तोरा हम दिन भर जे छै से कील ठोकि कऽ रखै छियौ गाछ में, अखन आजाद केलियौ तुरंत एकरा मोहित कऽ कऽ लऽ अयली। हमर तऽ आओर जे छै से योगनी बनि गेलै आओर जे छै महाडाइन महाकल डाइन। आब तोरा देखी अंतर मंतर जय हिरीम क्रीम हिरीम क्रीम जय बेटे सोहा हिरीम क्रीम जय बेटे सोहा जय काली कलकत्ते वाली तेरे बचन ने जय काली जय सुभट सोहा। कते दिन के आइ 2 दिन से हम भोजन नहीं केलिए रहे। या योगनी सब अब तोहर भोजन जे छै से आगू में दऽ देलियौ, अब खाइत रह। बहुत कमाल के तू छै, तोरा पेड़ में हम खोजि देलियौ, आराम से तू आजाद कऽ के अपना भोजन के प्रकट कऽ के लऽ अयली। आब देखी आब तोरा हम कते दिन से जे छै से भूखायल रहियै, आब तोहर हम रक्त जे छै से पी रहल छौ।